एखन तक एलै नहि, कहाँ रही सब परेशानी बुझाइया। ओहो टाइम तऽ दऽ देने छलै, टाइमो भऽ गेलै। अखन तक नहि एलै, कहाँ रहि गेलै ने? टाइम तऽ सही देने छलियै, एते तखने कोनो बात। सुन बौआ, लेकिन ओतऽ जतेक बात तोरा हम समझेलियो हन ओते बात के ध्यान रखिहे। ठीक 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 ठीक। आब जे छै से कुटुम्ब के घर बहुत नजदीके आबि गेलियै हन। हाँ हाँ उहे घर छै ने। हाँ एहिना कऽ कऽ 9टा कुटुम्ब भरकि कऽ चलि गेलौ हन तोरा देख कऽ। जब छेका होइ छै, जब फलदान के बेर आबै छै तखने जे छै से वापस चलि जाइ छै, लेकिन एतऽ ढल्ला नहित नहि करिहे। ठीक ठीक ठीक। लेकिन केना तू कपड़ा पहिन लेली गे मे गे मे गे दाय रे, ई की कैली हन रे? आब हम एतऽ कोन पे करबै, अपन गाँवो नहि छै। तू तऽ कहने लगी पहले पहिले लते पहिले रे, तऽ हम तोरा कहलियौ जल्दी ले तैयार, हम तऽ अपने ने श्रृंगार पेटार करै छलियै, तैयारी होइ छलियै। तोरा हम कहलियौ जे ठीक से जूता मोजा लगा लिहे, आ ई छोरबा की केलखिन, एगो में चप्पल पहिन लेलकै हन, एगो में जूता पहिन लेलकै। तू ने कहली पहिले लते ने पहिले ले तब। आब हम की करबै, कोन पे करबै? एतऽ जे खोला दै छियै तऽ खुला पैर जेतै तऽ फेर दानो दहेज नहि देतै, फेर कुटुम्ब भरकि जेतै, हम कोन उपाय करबै? सब दिन कतौ ढलले रहि गेल। आ सुन, आइ जे कुटुम्ब हरकतै, अगर पैसा गिनती करे बेरमे जे कोनो नटखट करतै तब तोरे हम थकुचबो। नहि कतू करतै तब। एहि लए हम कहलियै बाप गेलौ सऊदी आ कहलकौ जे छेका छेकी करब आ बियाह दिन हम आबि जेबै, आ तू के गे मे हे भगवान, आब हम की करबै रे छोड़बा रे? बटन तू केना लगेने छ रे? तू तऽ कहली लगा लेबै तऽ तै लगा लेली ने रे। ठीक करने रे ढल्ला, ठीक करने। आब हम कोन उपाय करबै? हैं देखी तऽ, हे भगवान, हम सबटा फेर लगै छै हमरा अंदर से आत्मा मन खटकि रहल छै जे इहो कुटुम्ब ने कहूँ हरकि जाय रे। लड़की जे छै, हम ओहि दिना मंदिर पर आयल रहियै, भगवतीके मंदिर नहि छौ अपन गाँवके चौक पर, ओतहि हम आयल रहियै तऽ मिललियै। ओकर बाप लऽ कऽ बड़ सुन्दर लड़की छै, पढ़ल लिखल बहुत छै। सुन, तू तऽ पढ़ल नहि छी, आ तोरा जे पूछतौ जे अहाँ पढ़ल छियै तऽ कही हँ, गाँवसँ लऽ कऽ हम बाजार तक पढ़ल छी, ओतऽ तक मंदिर तक। हाँ तो वो अपने कहते तो हम सम्हारि देबै। कहबै बाजारके मतलब नहि बुझलियै, यानी कि गाँवमे पहिले गाँव घरके स्कूलमे पढ़ै छै, ओहिके बाद बाजार यानी ग्रेजुएशन हमर बेटा कयने छै। आओर सुन, कहते जे काम की करै छी तऽ कहिए कि जे काम की करै छियै, बहुत बड़ा जे छै से हमर कम्पनी चलै छै। सीधे नाम नहि कोइ कम्पनी के लिए, सीधे कहिए बहुत बड़ा कम्पनी चलै छै। ठीक ठीक ठीक, सुनली? आ सुन ने, आ कहते कि दौला ने हमरा इंग्लिशमे बोलि दिअ तऽ सुन ने, ओहि दी जे गोली गोली खेलै छलही। हाँ, उ रामफलवा काका के बेटा के साथे, आ अपन इंग्लिश जे बोलै छली उ वाला इंग्लिश बोल दी। एकदम बोल देबे कि पढ़ल तऽ छै लेकिन गाँव घर के इंग्लिश पढ़ल छै, आ तू उ इंग्लिश बोल दिहे, बस कहते जे बहुत पढ़ल छै, तब बात भऽ जेतै, तब लेनी देनी के बात। एकदम एकदम। चल ठीक छै, चल बौआ, जहे घर छियै इहे घर तऽ बुझाइया ने। सुन सुन, देखै छी तोहर होय वाला ससुर जे छथिन। हाँ, वएह बैठल छथिन या गेट पर ठाल छथिन थे। हाँ हाँ छियै, समझ छियै यौ। अच्छा आओ आओ, अपने सब आबि गेलौ। राम राम। राम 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 राम। हाँ की कहाँ गोरो लागलियै? हाँ रे गोर लागू, ससुर छथुन ने। अरे ठीक छै, खुश रहू खुश रहू। ठीक छै ठीक छै, भऽ गेलै बौआ बौआ, ठीक ठीक छै, बैसू बैसू। ढल्ला नहि तऽ कहलियै गोर लागल तऽ बैसू बैसू बैसू। तऽ पैर पर खींचै छी, बूढ़ सूढ़ छै, अगर अखनी चोट लागि जेतै तऽ फेर नहि बियाह हेतै। बैसू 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 बैसल जाउ। समधी, हाँ, अहाँके गाँवके रोड तऽ एतेक खराब यऽ कि एतऽ कोई नेता आर कोई विकास मंत्री आर नहि छै जे रोड बनेतै। कतेक उभर खाबर की कहूँ, 2-3 भटका हमहूँ गिरलहुँ, हमर बेटो गिरल हन। समझिनी तऽ कहलियै बड नीक लोड है, देख देख सब फुट फाटि गेल। देख रे पूछै छियै ने, तू तू नहि बाजी, एते बाजबी ने तऽ फेर बियाह भरकि जेतै। हाँ की कहलखिन समधी? समधिनी जकरो जीतबै छै ओ पैसा खा लै छै, रोड नहि बनबै छै। आब हमसब की करू, माथा फोड़ि फोड़ि कऽ हमर सबके की कहूँ। अहाँके जे उ मेन रोड यऽ ओतै उतार देलक आ ई 2-3 किलोमीटर पैदल आबै में हालत खराब होल। केना अहाँ सब रहै छियै यौ? की करिए मजबूरी में, आप जितबै छियै वोट आबै काल में वोट मांग लिए राम राम को का बाद में ठेंगा देखा दे। खैर कोई बात नहीं, हमरा तो कोनो तकलीफ के लेल हम कोनो हम बेटी के बियाह करै छियै, हमरा तो बेटा के बियाह करै छियै। जब बियाह भ जेतै त हम पुतोह के एते जल्दी जल्दी नहीं आवे देबै, कम से कम 2 साल 3 साल पर बिदारी करे ला जैथिन। हम आवे देबै। ठीके बात छै, ठीक कहली। त समझी की लड़की के बोलाइयो ने? हां बजाबै छियै, हेतै की। तब और सब सुनाइयो। आर सब ठीके छै। की सब करै छथिन अभी? ललकी हेतै ललकी। हाँ रे ढल्ला तू नहीं बची के मैं फेर लगै छी बजर खसुआ फेर तना बोलै छी जे। हां बाबूजी आओ कनी पानि ल के आओ। समधी हाँ। आ समधिनी के नहीं देख रहल छी? समधिनी आब एहि दुनिया में नहीं छथि। आय गे मैं की कहि रहल छथिन? अच्छा राखू ल लै छी। हाँ नीके रहू। रे ढल्ला केना कोइ छै लड़का गोर लगल के बौआ कहीं कुर्सी लाबै एगो। रे तेना तू ढल्ला नहीं करै छी फेर लगै छै इहो बिहार में भरे जाय, फेर दान दै छै ना हमरा की हेतै की नहीं देतै की नहीं। बौआ मौगी के थे मौगी के मैं रे बजर खसुआ इहे ने तोहर बहू होय वाला छौ। समझे नी? मौगी मौगी त बियाह करबे। अरे मौगी नहीं छे रे, छौरी छिए, साड़ी पहने छे। अपन मैथिली मिथिलांचल में मैथिली थौली थौली त छूत थलवाल पहले दी मौगी मौगी त बियाह करबे की। सुन अपन मिथिला के कल्चर में से साड़िए शुद्ध मानल गेले हन और नीक मानल गेले ना। सूट सलवार त लोग प्रदेश में मानल छै, दिल्ली बम्बई जहां तहां, लेकिन अपन मिथिलांचल के ई बहुत संस्कारी पुतोह हेतै हमर। समझे नी? हां समझी। ये हमर बेटी छै देख ले। अच्छा इहे छथिन घर वाली बधाई त दे। अरे ढल्ला घर वाली नहीं छियै, तोरा ससुर के बेटी छौ, यानी कि तोहर कनिया होय वाली। ओकरा लग ठैत के बैठला ले बोलबा रे बाप तू हमरा लगन छी ने, हमर बेटा छै त तू हमरा लगन सटि के बैठल छी, त ओ बाप जे छै से बेटी लग बैठल छै आ बेटी बाप लग बैठल छै सटि के। हां समझी ने? हां ये हमर बचिया भेल। रे बैठ बाबूजी। हां ई के छियै? बुआ ई लड़का छै, हिनके से अहाँ के विवाह होबऽ के छै। ऊ के छथिन? ऊ अहाँ के साउस भेलै। आ जे जे जेना जेना पूछता तो जवाब निक से। पहिले टेंशन अहाँ नै लिए। हम पुछिए रे रुक ने, पहिले हमरा पूछत ने, तोरा तो पूछैला बहुत छेबे करो। समझी? हां कहत। त केना की बच्चा की सब और करै छै? पढ़ाई भ गेलन खत्म कि अखन पढ़ाई बाकीए छै? नहीं पढ़ते छै, पूछ लेथुन ने जे पूछऽ के छै हिनका सबके सामने में छनि। समझी कहलियन जे आब जमाना छै जे हम सब पूछिए, आब तऽ लड़का लड़की के मुँह मिलते, हम तऽ केतनो पूछबे करबै। ओहि दिना मंडिल पर मिललखिन रहे तऽ हमरा जे पूछे के रहे से तऽ पूछबे केलिए, लेकिन आब लड़का लड़की के मुँह मिलै छै तखने शादी विवाह तय होइ छै ने। हाँ तऽ लड़का पहिले तऽ तय नहि भऽ सकै छै। तऽ इएह कहलियन जे ई अपने कुर्सी चौकी पर बैठथिन ने आ अपन दुनू गोटा बात करथिन, दुनू के पटते। हां ठीक छै, बैठ दुनू गोटा केन बात करै छी। बौआ रे जते बात सिखेलियो हन इंग्लिश आर के बारे में, पढ़ाई के बारे में पूछतो ओहिना बोलिहे जो कुर्सी पर आ सब बात पूछिए। आ तोरा ढल्ला नहीं नहीं करे तो इहो बियाह छूट जेतो। जाओ हां हां जो पूछ लिए तेरे पूछ गने रे ढल्ला जो ने समझी। हां कह बैठथिन। कहलियन जे केना की करथिन खर्चा। अच्छा पहले बात कर देथिन बौआ, तू पहले बात पहले अथी मिल जेतै तब ना बात करो अपने सब। कथी नाम है? सनिचरी। सनिचरी रे दुलार से नाम रखल के न हुनकर, तू और आगे पूछू ने। कते पढ़ल लिखल छियै? बकरी चरबै में पास छियै और गाछी में फेल भ गेली। ई कते बजैत है रे? My बाप दुलार से नाम रखने छै सनिचरी और गांव घर के पढ़ाई ठीके कहलके। कोई बकरी चरबै में फेल? हां गांव घर में दू चार टा बकरियो पालै छै। आब जब स्कूल से आयल ने त बकरी चलि गेल धिया पुता चराबै ल, त ठीके कहि रहल छै। और आगे आरो क्या गो my बाप है? मैं त एके गो छै, लेकिन बाप छोरा के हम कते सिखा के हम भेजलिए लेलिए। माय गे ई लड़की हमरा पसंद भ गेल। पसंद भ गेलो, लेकिन तोरा ने पसंद भ गेलो, लेकिन लड़की तोरा पसंद हो गेला, तोरा लड़की पसंद करतो तब ने अखन बैठ ने रे, लड़कियों कुछ पूछतो, जे पूछतो जेना सिखेलियो वएह, हाँ जहाँ सिखेलियो सएह कहियो। सुनू ने, आब तो हमर बेटा अहाँके पूछि लेलक जे बात, आब अहूँके कोई सवाल सब मनमे हैत तऽ पूछियौ। अहाँके नाम की है? हमर नाम भकाव भेल। भकाव। अहाँके गाँव कतऽ भेल? हमर गाँव भेल बेनीपुर। अच्छा, कहलहुँ जे अहाँ केकरा बापके बेटा छियै? अपना बापके बेटा छी। केकरा बापके बेटा छियै? की नाम छै अहाँ बापके? हमरा बापके नाम तऽ मालूमे नहीं है। रे फुचाई जी। फुचाई जी, फुचाई जी, फुचाई जी। क्या गो my है? ये ई अहाँ की हमरा बेटा से सवाल अहाँ पूछै छियै, माय एगो होइ छै कि दूगो होइ छै? सासू माँ हमरा से सवाल केलखिन तऽ हमर पिताजी तऽ बीचमे नहि बाजलखिन, हमरा दुनू आदमी। हाँ तऽ वएह जे छै सब आगे पूछो, पढ़ाई लिखाई कथी सब छै से सब पूछो, जेना पढ़ाई लिखाई के हमर बेटा पूछलक ओ पूछियो ने। कते पढ़ल छियै? अतऽ छै पोखरी तक। पोखरी तक। आ नौकरी कथी करै छियै? नौकरी करै छियै, भैंसी चराबै छियै, आर कथी। आ बाप के कोन बिजनेस छलै? बाप हमर गाय के अथी करै छलै, पैकारी। अच्छा, भऽ गेलै पूछल हमरा। भऽ गेलै, पसंद भऽ गेल समझी? हमर फैसला हमर आब तऽ आब तऽ फैसला अहाँके बच्चिया अहाँ पर छोड़ि देलक। हाँ तो तब अहाँ तऽ जानिते छी जे बेटा के हाँ जन्म से लऽ कऽ और पढ़ाई तक हाँ कते खर्चा होइ छै। कम से कम मानि लिअ एगो डोरा डोरे जे बच्चा से लऽ कऽ और सियान तक तऽ 1-1.5 लाख रुपया तऽ अहाँके डोरा डोरे में खर्चा भऽ जाइ छै। ठीके कहै। फेर कपड़ा उपड़ा में से जोड़ि लिअ जे 3 लाख जन्म से लऽ कऽ, फेर पढ़ाई लिखाई में 4 लाख, यानी कुल मिला कऽ 5.5 लाख। कुल मिला कऽ एखन तक हमरा बेटा में खर्चा 11 लाख छै। तऽ आब जोड़ि लियौ जे 11 लाख तऽ हमरा बेटे के भऽ गेलै दाम खर्चा के, और आगे जे छै से और बढ़ा कऽ की देबै, तऽ मिला जुला कऽ 14 लाख जे छै से दऽ दियौ। आ बियाह के दिन कहियो फाइनल करियौ जे कहिया आइए लग। एगो बात कहै छियनि समधिनी हम। हाँ तऽ बोलियौ ने। हाँ, हमरा एते औकात नहीं, हम 5 लाख रुपया एगो गाड़ी बाबूजी ऐसे ज्यादा नहीं। ई केना कहै छियै तब केना रिश्ता पाका हम करबै बताउ बाबूजी। हाँ बुआ, ई अहाँ की बोलै छियै? मतलब हिनका चाही 11 लाख रुपया कहै छथिन। 11 लाख नहीं, 14 लाख पैसा नहीं हिनकरा मिले वाला छै। जमाना कतऽ से कतऽ गेलै और अहाँ सब चीज अभी भी पुरने जमाना में जिए छी। हमर बेटी सही कहैया। ई की कहि रहल छी? लड़की के जनसंख्या वैसे भी बहुत कम छै, सब अगर बेटे पैदा करते तो पुतोह कतऽ से लेते? आ बेटा के जे डोरा डोर के दाम अगर अहाँ हमरा बाप से लेबै तऽ इएह सोचि कऽ अहाँ बेटा पैदा करै छियै जे कोनो बेटी वाला के गर्दन रेत लेबै आ 10 लाख रुपया दहेज घर में घुसा लेबै, डोरा डोर के दाम ओकरे से लेबै। ई केना समझी? अहाँ के बोले के अधिकार छै, लेकिन अहाँ के बेटी के लिए अखनी टबर टबर करै छै। टबर टबर नहीं, अगर my बाप कोनो लड़की के अगर बुड़बक भऽ जाए तऽ अगर कोई लड़की अगर पढ़ लिख कऽ अगर घर में बैठल छै तऽ ओकरा बजै के अधिकार छै, अगर ओकरा पास नॉलेज छै तऽ अपना my बाप के बचबै के ओकरा अधिकार छै। किया नहि बोलबै? हमर पूरा अधिकार कहि रहल छियै हम। ई कहि रहल छी अहाँके जे जही पेट से बेटा पैदा लै छै वएह पेट से बेटियो पैदा लै छै, वएह महतारी बेटियो के पैदा करै छै, बुझलियै? और जते अधिकार बेटा के छै ओते बेटी के छै। बेटी आइ पढ़ि लिख कऽ की नहि करि रहल छै आ बेटा की सब कर रहल छै? तऽ कथी सब चीज कर रहल छै? दहेज कथी के? आब बेटी वाला के अहाँ दियौ दहेज। हम देबै? अहाँ दियौ दहेज। गे दाय गे दाय, सब जगह तऽ देखलियै हन जे बेटी वाला बेटा वाला के दहेज दै छै, लेकिन बेटा वाला उल्टा देतै बेटी वाली के दहेज। दै छलै और दै छै, लेकिन आबै वाला समय में आब बेटी वाली दहेज लेतै बेटा वाला सब। ई नहीं हम हुआ देब। अहाँ नहीं हुआ देबै तऽ अहाँके होने आ नहीं होने। हमरा तऽ बेटा में 11 लाख खर्चा भेलै हन, प्लस बियाह में जे खर्चा हेतै 14 लाख से एने हम 1 रुपया कम नहीं लेबै, 1 रुपया। अच्छा ई कहू, अहाँ बेटा जनमेलियै रहै बेचै लए? बेच नहीं रहल छियै, ई तऽ दुनिया के रीति छै, सब तिलक रहल छै, सब दान दै छै, सब लै छै। ई अहाँ बेटा के बेच रहल छियै तिलक लऽ कऽ। अगर इएह मुँहे अहाँके अगर निकलते रहै जे हँ लड़का लड़की के जे परंपरा भऽ अयलनि हमरा मिथिलांचल में शादी ब्याह के, ओ अहाँ खुशी से खर्चा करू आजा बाजा फलना चिलना। यौ समझी हमरा 14 लाख रुपया चाही। चुपचाप जे छै से अहाँ औरत नहायत पिछुआरा में खड़ा छियै से बोलू ने की कहै हमर बेटी बिल्कुल सही कहि रहल है। बाबूजी अहाँ एक लफ्ज नहि बोल सकै छियै बीच में। हमर बेटी बिल्कुल सही कहैया। ई मन अहाँ के एना जे करै छियै त बेटी के बियाह करबै कि कुमारे रखबै? भले कुमार रह जात हमर बेटी लेकिन बिल्कुल राइट बाजि रहल है। बाबूजी हमरा बजऽ दिअ, हिनकर बेटी ले अहाँ टेंशन नहीं लिअ। हिनकर बेटी एते होनहार छै ने जे एक से राजकुमार तैयार छै हिनका बेटी से शादी करे ले फ्री में। अपना बकलेलहा बेटा ले झकू, बेटा जेन होनहार नहीं है, जेकरा पैंट पहनाय के ने ढोर ढोर छै, जेकरा पैर में एगो में जूता एगो में चप्पल य, देखी हमर पैंट खराब, जेकरा बाजै के लूर नहीं य, ई हमर से बने लायक य। आ अहाँ की समझ लेलियै? बेटा के अपन सामान के नहीं देखै छियै, बाजार में निकल जाइ छियै सौदा बेचै ले, हमर बड़ नीक छै हमर बड़ नीक छै ल लिअ। ई अहाँ की शरम होय के चाही अहाँ के। हम की कहै छी? हम बहुत कुछ कहै छी। अहाँ सन my बाप ने बेटा के निकल जाय छै बेचै ला, तब लड़की पर अत्याचार कर छै, तोहर बाप बकरी नहीं दलको भैंस नहीं दलको ओकरा चूर अथी कर, ओने ओने परिवार कभी सुखी नहीं रहै छै। समझ गेलियै? कभी भी शादी करू बेटा के तऽ बेचू नहीं, खुशहाली से खर्चा लिअ, खुशहाली से खर्चा अथी करू, जे भी ओकर परंपरा छै ईद छै विध छै जे भी खुशी छै खुशनामा करू। आ बेटा के 10 लाख में 5 लाख में बेचै ले निकललहुँ हन। आँ ई अहाँ की कहि रहल छी? हम सही कहि रहल छी। हर बेटा वाला हमरा पता लगे कि जो पैदा करैत गुर्दी नहीं दिमाग में बैठा लै छै जे बेटा के हम पढ़बै छियै एम ए तक तऽ बेटी वाला लगे अथी बैठेने जाइ छै, बेटी वाला के बैंक बैलेंस में जते खर्चा भेलै नहि लेबै ओकरा से। ई अहाँ जे छै से बेटी के एतेक मन बढ़ेने छै, एतेक कपार पर चढ़ै छै तऽ बेटी के मन नहि बढ़ आ कोनो घर में ने बास है त ने खबरदार अहाँ बोल न सकै छी एक लफ्ज। सही कह रहल छी अहाँ के ने, एक लफ्ज ने अहाँ बोल सकै बोलै छी से ताला लगा के बोलू। ताला की ताला अहाँ अपना जुबान में निकम्मा के लेल लगाओ, समझ गेलियै? एहन के त नंगरी केनो छै त बेटा छै, बेटा छियै। हां बेटा छियै केना छै बेटी त अहाँ घरे के लेल छै रे। चल चल तोरा चल चल अरे मारवा थप्पड़ रखनी के मुंह में दामा दे में हाथ लगे की बोले के कोनो होश नहीं है। होश छै, पूरे होश में छियै, पूरे होश में। के बेटी जन्मलियै के बेटी जन्मलियै, बेटा पैदा करके हमर बिल्कुल सही है। जाओ बेटी नहीं है बेटी छियै, बेटी बेटा छियै, बेटा बेटा छी बेटा। सुन ना बेटा पैदा भेल से नहीं बेटा कहावे छै, अगर जे बेटा देखा तो तोरा बियाह है ने त कुमार समझी। एगो बात सुनू, हमर बेटा भूसा के कंपनी के मालिक छियै, अखन बेटी के मालकिनी बना के रखत, लेकिन अहाँ समझे नहीं छियै लड़का मिले। खबरदार जही पैरे तू दुनू आइला हन वह पारे वापस भूसा के फैक्ट्री तोहर बेटा त गोबर के उठबै लायक नहीं छौ, फैक्ट्री चल ललका तप्पल रखने यहां से दुनू के स्वागत करब। निकाल निकाल हरामी रहिह, कहियो ने तोरा बियाह है त कुमारे ठला ए अपना बकलेल हाला समझ मारबो अखनी की बस। बाबूजी हां बुआ एहने एहने ना my बाप दुनिया के देश के कचरा करके छोड़ने। सही बात कहले बुआ। और हर बेटी आइ जे ककरो घर में गरीब जकर my बाप रहे छै जे लड़की के उ जाके ताना सुनैत सुनैत अंत में फसरी लगबै छै, मरि जाइ छै। किया? आ एहने एहने my बाप अथी नहि की कहै छै ओकरा जोंक नहि खून चूसै छै, चूसै छै। सही कहले। चल चल एकरा सबके तऽ दालक छोड़ा दे।